घर में तबे रखे आ एते त हमरे पर बचते तू आलू उखाड़ै छै। अरे कनिया कथी कहै छै? ई की करै छै हे? हे आलू उखाड़ छै, कथी करै छी? बाबू एतने एतने आलू कथी उखाड़ै छै तू? हे बतिये छै, हे डाँटो हार न छै। जे भेड़ के भार तार लए के एतै तऽ कथी देबै क्या के खाइ लए? घर में कथी छै कुछो? बड़के आलू लए लेब तऽ दोकान से आलू छै, एतने एतने आलू के नहि तरुआ हेतौ नहि भुजिया हेतौ, कथी लए तोरा दीद लगल छै हे? आब जे हेतै तरकारिये हेतै आ भुजिया हेतै, नहि हेतै तरुआ तऽ की करबै? पापड़ तापड़ छै। महीनो दिन न भेलै ई एखन दै दऽ एको रत्ती छै डाँट हारल। कतऽ जो लगा बाड़ी एहन रहै छै ने एहन तब आलू उखाड़ै छै तऽ एते आलू बैठै छै। लगा बाड़ी में एकटा गाछ में एकेटा आलू छौ। बाप रे बाप, उजारने नाहित करै छै, उजारने नाहित करै छै। उखाड़ लै छै, चल आबै छै, चल जाउ घर। चलि जेबै हमे। कनिया उखाड़ै छै, नहि उखाड़बै बेसी। बतिये छै एकदम से आलू, ओकर तरकारिये तरुआ नहि नीक लगतै खाइत। माटि के तऽ कोड़ै छै तखन से आलू भेटबे ने करै छै। एहिमे छै एकोटा आलू, हे देखी आलू छै। ई आलू केना ककरा उखाड़ल जाइ छै, केना ककरा उखाड़ल जाइ छै? ले जहाँ मन छै सएह तोरा कर। सौंसे खेत आलू छीट देबो, चल जाइ रस्सा कतै छौ, हमरा जे मन छै से करबै। ले कर, तोरा अपने मन फुरै छै। तोहर के जहाँ मन छै तोहर के ये तो नहीं हम राख जाइ छियै, ले जा। हमर तऽ एते तऽ हमरा ध्यान छै, हम तऽ अपन कर ओरियेबै नहि तऽ की करबै? भौजी ये चल एलियै, एकटा तऽ गेलै झगड़ा कए कऽ। हम झगड़ा करे लए नहि एलहुँ हँ। कहू ने कथी कहै छै? हमहूँ एलियै आलू उखाड़ै लए, कहलियै काल्हि भए आर के एतै ने, मगर बहुते छोट आलू छै की हे करबै? एहिमे तऽ जेना केना ने केना अथी लागि गेल यऽ। सोहो आलू नहि उखाड़ऽ दै छै बुढ़िया, कहै छै डाँट हार नहि ने छै आलू उखाड़बी। आ देखी तऽ सब आलू मे दीवार लगल जाइ छै, देखी तऽ। ए एके यार में छै ने हमरो आलू। ए कथी दए कऽ रोपने रहियै? कोन विटामिन एहन देने रहियै हरियरी? यहाँ के छै ने घर में है भैया, है भैये जुतगर नहि यऽ। सहिए बात किछु नहिये छै जुतगर, ओ हम कए दै छियै ने ओ तऽ ओ कोनो चीज समय से करबै तब ने हैत। आ समय बिता देलक, देखियौ तऽ आलू के की की इएह छै, ई पूजियो पर हैत। कहू तऽ अहाँके आलू केहन हरियर यऽ? एक हरियर डग डग छै, एते एते बैठल छै बुझी, एते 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 यऽ। बेकारे में माटि छुबै छै। कते 500 आलू लेबा? कते से भए दए देतियै 500-600। चलू ने ओहिमे उखाड़ि लेब हमरे। चलू तऽ। हँ बैठल छै। कनिया देखत तऽ रहन नहि। ओए कनिया के बात छोड़ू, कनिया हमर खेत नहि आबै छै। देखो तऽ हमरा जे आलू कहै छै छोड़ि दियौ एहि सबमे नहि। बकरी के भेमारी जो ई आलू खाय वाला छै, एकरा की बनेबै? भाय बाप के इएह आलू देतै खाय लए। सएह देखो जे कहतै कि एहन धनिक मे बियाह कए देलियै, की करना छै बाड़ी में? धनिक नामे टा के यऽ, नामे टा के धनिक यऽ। सहिए बात कहै छै, कोनो काम के लागि कोनो काम के नहि। आइये से ससुरा बसै छियै। जाहि दिन जे काम रहतै ने करे के से काम उल्टा काम करै छै। 6 बरस 7 बरस भए गेल हैत ने ससुरा बसला, भए गेल। अखनी तक एकटा धिया पुता भेबे ने केलक। से तऽ सहिए बात कहै छै, एकोटा नहि। मुर्सा एहन जुतगर यऽ, ए जब जुते नहि बुझै छै ओ बाड़ी की लगे? जुतगर छै सब काम तऽ हमही कहै छियै तऽ ओ करै। हँ समय से करबै तब हैत, समय गुजरि जायत कतौ कुछो नहि। लग मे रम खेलना छै, कहियो याद करै छियै? हमरा की था अहाँ बारे? गहूम देखियौ तऽ हलफै छै। केहन हलफै यऽ? हमरा मे रसुनो जरिबे करै छै। आलू देख लियौ, हमर रसुन देखियौ, ओहि के तऽ एते एते ढेक अखनियो छै। केहन अथी मे हम फँसि गेलियै ने। ओकरा चक्कर मे नहि रहू, हे ओ नामे टा के राखि दियौ। ओ कहै छै कि धनधोरा के ताप नहि किया, कोढ़िया के जाग नहि। सहिए बात यऽ है तऽ ठामे बगले मे देख लियौ। देखो अहाँके आलू कते जे सबसँ कमजोर गाछ के उखाड़बै भौजी, देख लियौ पहिले केहन छै। यहाँ नहि छुबू, यहाँ के हाथ नहि यऽ छुबै वाला यऽ। अहाँ उखाड़ू। हे देखियौ, ए ललका रोपना छियै, हे देखियौ यऽ लाले लाल छै। एकटा गाछी मे बाप बड करै छै। फर देखियौ पहिले केहन छै, जहने लाल यहाँ के ठोर यऽ तहने है देखियौ आलू छै। सबसँ छोटका है देखियौ एतने एतने छै। सबसँ छोट, सबसँ छोट छै। बात अहाँके यहिया ढका यऽ। हे देखियौ ने जड़ि मे उखड़ितो मामत लगैया। हे बाप रे बाप, नहि उखाड़, छोड़ि दियौ। ए बाप रे, हे आलू हे देखियौ सबसँ छोटका सब कतने कतने छै। हे देखियौ इएह समझी तऽ बाप रे लाले लाल छै। हमर आलू उजर छै, अहाँके लाल यऽ। कोन यहाँ के यहाँ के उजर रहत ने, यहाँ के मेहमान यऽ या घर वाला यऽ से उजर नहि ने यऽ। एकटा बात कहू तऽ अहाँ कोन खाद देने छै से बात कहि। ए हमे जुइत बुझै छियै। यहाँ से 3 बरस पाछू के बियाह भेलै, हमर धिया पुता ओतऽ मलेशिया मे सोहे कूदे लए करै छै, लेकिन अखनी नहि जा देबै। हमर तऽ लागि ने खाली देहे देह धरबै लए तऽ पहलमानो के नहि सकत हैत, लेकिन कोनो जोखरक नहि यऽ। नहिये सकत देतै, एकरा जे ठेल देबै ने तऽ बाबू पड़ले रहै छै, उठै के अथियो नहि छै। हे हाथी जकाँ फूलि गेलै मोटा के गोनि के, ओकरा कोन मतलब छै? साफे खतम। सहिए बात अहाँ कहै छी, बुझलियै ने? जाइ छी घड़िया हर हरा कते रेस मे भागै छै, आ दराज जे रहै छै से नहीं ए अजगर रहै छै से एना एना ससरैत रहै छै उएह अजगर छियै सहिए बात खाय लए कुम्भकर्णे जोगा खाइ दे खाय ल हंडी हंडी सुन करे छै दुई दाइ को खाना बनबऽ पड़ै सुतैया ओहि घर में तऽ हमे अलग में रहै छियै घर छै ओतऽ सुर रहैत रहै छै सोझे ठहाय रहै छै एते कैसे अथी मार छै ना की कहब हमरा तऽ नींद नहीं होइत रहैया टाइम पास मात्रे ओकरा राखू आ काम हमरे से चला लिए है सोरे के सोरे है बात कहै छै पातरे लोग के ठीक रहै हमर अखनी तक बाम नहीं गेलै अच्छा हो में खड़ा भए छै बाड़ी केना छै की हरियर बड़ी परगट छै हमरा सहिए बात कहै एठना की करे लेल छै एकरा ल मुंह चोखबा ल हैया आलू उखाड़े की करै छियै देखै छियै तोरो के खेला ए वएह छियै आलू ए हमर छोटे छोटे छै त तैसे की भेल तोरा एते एते छौ त ओइसे की भाग अरे बाप छी छै हे लाल टेस छै देखी सुगा के ठोर नहीं देखी आलू आ तोरा से हमर अलहू दब छै पहिने अलहू के देखी कथी अलहू के देखी ने सब देखै छियै हम अलहू के सब चीज देखै तोरा से छोट अलहू छै हमर नै बड़ी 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 नंबरे छै एकर अथी बाद छै 15 नंबरो छै हम सुनै छलियै ने पछाड़ी से कथी सुनै छलियै डेढ़िया टापट गप करैत रहियै से ओइ आइर पछाड़ आइर पछाड़ आइर पछाड़ हम सुनैत रहियै ने डेढ़िया टापट गप वाला गप करै शंखा नै हेतै आइर पहिया ना एकरा ले हमरा पहिने से शंखा है तोरा केना शंखा हेतौ अहाँ के मैं नै आयल छल तोरा दोसर कोनो चीज है छौ तोरा खाली शंखा एकटा बात कहत रहू आइर माइर छौ एक आइर छौ हां हमर छोट छै नै छै नै उपजतै तोरा से मांगल गेल दियो घोलाइ छलो कनिया तै पर कहलियै भौजी हे ई सबटा अपने के कमाल छियै घोलाइ छलो आ ई लतिया देखै छौ छाती पीटै छलो हमर बेटा विदेश गेल छै नहीं गेल छै जाय वाला छै 3 बरस तक तोरा से पाछू के बियाह केलियै लेकिन कते प्रगति केलियै 5 गो छोड़ा भए गेल छै एखनी तक हमरा 1.5 गो भेल छै तोरा से मांगल एकोटा हेतियो तऽ हेबे न करतियै तोरा तोरा बस के बात नहीं छै केना के नहीं हेतै देह एहन देखे न से नहीं होइ छै हैया लिए जाओ नहीं हमरो के जुएबै तब हेतै कोई ना हेतै अखनी धिया पुते छी मोछ के धिया पुता नहीं छै देखै छै तऽ मोछोटा बाहर आयल छै से एकरा संग संगत नहीं करे के छै अपन आलू उखाड़ल छै उखाड़ा अपन निकल चल निकल जर न कहियो आबे जे ना लबरा छाड़ा लबरा साँझ के तेल उखाड़े ले साँझ के तेल उखाड़े ले मैं आयल संगे मैं आयल संगे तो तू ओकरा खेत में की करे पाली रह गेल ओकरा खेत में की करेली तू ओकरा खेत में गेल अलहू देखै ल अलहू देखै ले कथी तखन जेबो ओकर खेत कोबी देखै ले हरियर रहतै दुआरे गेल हरियर देख क्या दिन आबै छी बाड़ी ओ त क्या के गेल छी क्या के गेल छी हाथ में गोजी में फसना रह छै हमर कोन काम तू जे अढ़ैया पसेरी खाइ छी या सौंसे मुंगरी चापै छी चुप जा जा बाप रे हरदम से हेबे बाबू बनल छै एको दे माटि नहीं लगतै देह में कथी ले माटि लगेतै जकर बहुरिया रहतै ने से देह में माटि लगेतै हां ले जाओ ना भए गेल अहाँ के काम जाओ खाली कामे करै छै ये बात आदमी के नहीं उखाड़बो हम